मजाल जे हमरा बेटी के घर से बेले आय ओकर घर है हमर बेटी के घर नहीं आय उ त बेचारी के कपार डर रहे जे नीक दुल्हा से बियाह शादी नहीं भेलै का आ तकरा छोड़ के बेचारी लैरा में रह रहले हन आ तकरा बेला देतै ओकरा तऽ हम छोड़बै नहीं जाइ छी हम एक ढकिया बात करब अपना बेटा पुतहु के हैं जब कोनो खसल पड़ल है हमर बेटी की ही जब तू रहे नहीं देबही ई मजा हमरा बेटा पुतहु के जाइ छी हम अखने हम बेटी कऽ दै छियै का अखने हम बेटी कऽ दै छियै का की बुझाइ है जे नहीं कुछ कहत बुढ़बा हैं? बियाह शादी कऽ देलियो तऽ अपना से घर अभी अपना ससुरारि बसबीही हैं कि तू हमरा यहाँ तू कथी करै छी गे तो तू सब नीक घर खोज के ना हमरा शादी बियाह करते तऽ हमरा की कहै यहाँ छी? लड़का से बियाह शादी कर देला से ओकरा घर में खाए के व्यवस्था नहीं रहे के तऽ घर से बात के ना कभी कि हमरा कहै छी हैं नहीं बाबू नहीं ई बियाह शादी कऽ देली अपना घर द्वार छोड़ के यहाँ पर तू अगर नहीं छी खाय के व्यवस्था नहीं छै आ रहै के व्यवस्था नहीं छै तऽ ओकरो गारंटी हमी दुनू सेवा उठैने छी आ हमी वही दुनू दिन सेवा हम अहाँ से कही जे हम अभी शादी बियाह नहीं करब हम पढ़ब लिखब तो भैया हमर बात नहीं मानले अहो कनी शादी बियाह नहीं करती तक ना रवि कुमारे हम नहीं रखबे ओहि दिन अहाँ सब नहीं निकल तऽ बियाह कऽ दैयौ ना बियाह शादी बियाह करे करे के बाद ओतऽ सासुर में सुख होय चाहे दुख होय जिंदगी ओते पर लोग के काटे के नहीं, चाही नहीं, एकरा नहिरा से कुमार- डोली उठै छै एकरा- ससुरा से अर्थी उठै एकरा छै कुमार रखतियै रहे जहिना भोटला के छोरी सब हाहोर मचबै छै ने गाँव में तेना ई हाहोर मचैते रहे हमरा से के नापटी करते रहे तैला कुमार कऽ करै आइए भौजी अहाँ कहियो दूटा घर है एकटा में बुढ़वा सुतै है एकटा में हम दू प्राणी सुतै छी हैं केना केना कऽ के कछुरिया काटि के हम रहै छी घर दुआर चारि गो पाँच गो रहै एगो बात एकटा में लोक एडजस्ट कऽ लै है एगो बात कहू लोक के बाप माय बियाह कऽ कऽ ससुरारि भेज दै छै बेटी के ओकर अपन नसीब होइ छै जनम दै छै माय बाप आ करम अपन लिखाइ छै चाहे ओ भिखमंगा के हाथ धराइने होय चाहे मतबरहा के हाथ धराइने होय जेहन नसीब में मिलै छै तेहन घर में गुजर काटि कऽ रहऽ पड़ै छै अगर अहाँके किस्मत में ओ भिखमंगे रहै जकरा रहैके औकात नहि छै खाइके औकात नहि छै तऽ ओही नगरमे अहाँ भीख मांगि कऽ खाउ बोनि कऽ कऽ खाउ लेकिन हमरा दुआरि पर से जाउ आइए भौजी जब सासुर में नहीं किछु रहे तो लोग के नैहरा के भाई बाप भौजाई माय बाप साथ दै छै कि हमर बेटी केहनो कऽ कऽ गुजर बसर अरे करे कथी के भाई हो जाए कथी के जब तक कुमार बेटी रहे तब तक बहिन रहे आ भाई रहे है बियाह शादी कर देल तब साई के भेली कि हमर सबके कथी रहबी तू हाँ भैया भौजी तो यान घर के ही वो कुछ बोलते के तो हमरा दिल में दुख नहीं होए मगर तू अपन भैया हो के हमरा एना कही से हमरा नहीं निक आ लगे बियाह शादी कर देले तब हम तोरा कथी का पतपालो कर दियो तोरा हम हैं एगो बात सुनू अहाँ कान खोलि कऽ हम कुछ नहीं जान छै अम्मा माई के खिस्सा चल निकल। जो हम जो कतऽ निकल ए, ए, निकल ए, हमरा घर से बाहर, ए, जो निकल हमरा घर से बाहर। है कहाँ जो जेतै हमरा घर से बाहर। है कहाँ जेतै कहाँ जेतै अपना सिया घर जेतै हाँ। जतऽ बियाह कऽ देलखिन खेत बेच कऽ ततऽ जेतै आओर कतऽ जेतै रे ई कतौ नहि जेतै ए, नहि हमरा हाँ। कपार पर रहतै हमरा एकरा करिया बेचारी जातै। के कपाल जोर छलै जे से के छोड़ देलकै हाँ, तब घर वाला एकरा पसंद नहि रहै ताहि दुआरे आँय ना। आ यहाँ सब जे दुनू प्राणी निकालि छलै घर से कतऽ जेतै ई? नहि तऽ जतऽ कपार जाए। ओकर जरल छै आ बियाह दुपट जे शादी हम कऽ से देली आब जतऽ जाओ मरि जा कटि जा ओकर हम ठीका हम रखने छियै यहाँ पर कथी खराती बटाई अरे है केहन भऽ गेली तू आँय? भाय भऽ के एहन बात तू कभी रे बहिन किया के नहि कहबै आँय किया नहि तू कहबै? कभी केहन हेतै हाँ। केहन हेतै केहन बात कह से सब बात नहीं हुए वाला है जते हमार जमीन जथा है हाँ ओहिमे हम जे है एक हिस्सा है बेचारी के जमीन देखियौ देखियौ ताई घड़ी त जे नै से कह देबै जे नै से कह देबै हम भूल जेबै कि जे हमर अहीं के बाप के संपत्ति है अहीं के बाप के संपत्ति है कह देबै ओहरा नै हमर बाप दहे ई त सब एकरा चक्कर में सब एकरा चक्कर में सब एकरा चक्कर बेजा में बात भऽ जात मंगला बेजा बात। बेजा बात भऽ जात मरबो रे करै है आँय? आ देहरी उगरने है घर उगरने है देहरी उगरने मरबो रे करै है भागू नै त देखू जब तक कन्या ई रहत तब तक मर्यादा में रहू है कथी मर्यादा में? आँय? कथी के की मर्यादा बुझै छै है आँय? कथी कोई कहब लागे नहीं है हमरा कहबै हिनकरा नै छन कोई कहै ई चाहै छै कि जे घर जवैया एकरे बना के रखी बेटी जमा केते पर बसाबी हम ए आखिर उहो तऽ हमर संतान है ना तूहू छै संतान तऽ संतान है तऽ ओकरा जहाँ जहाँ एकरा बियाह शादी कऽ देलौ ततऽ कहाँ नहि रहतऽ तो वो दिन किया नहीं नी घर द्वार खोज के तू सब बियाह कैला जब अपना सासुर रहती ना लड़का नी कमाई कटाई वाला ना अपना घर द्वार है तो वो तो पर कथी खेबे तऽ अपना से बाप के बुढ़वा के कहू। कही जे भरि ढेर माछ भात केलको तऽ कुटिया कुटिया लगेलको कुरी माछ भात खा कऽ ताहि रे सबमे कथी लड़का छलै? दारू तारू पियै है का बेवड़ा भऽ गेलै एक नंबर के कमाई खटाई नहीं है ताहि दुआरे बेचारी ओकरा ओहिसँ भागि गेलै हाँ तऽ नहि आँय? कमाई खटाइ छै ने तऽ एतनी माया दया लगै छनि तऽ एक महीना जते ई खैतै तते एतऽ से मोटरी पोटरी लऽ कऽ दऽ हाँ। लेकिन हिनकरा सासुर में बैठैथिन ना एतऽ नहि रहतै। एतै रहतै हिनकरा कहले तऽ हम 5 कट्ठा जमीन जे अपना बेटी के नाम से लिख देबै हम देखियौ देखियौ हाँ, देखै छियै ओतै पर घर दुआर बान्हि कऽ दाइ तू ओतै पर रहबी इहे मन ठीक है। बढ़बै छनि इहे मन बढ़बै छथिन किया बढ़ाबै ए, हाँ किया ए, बढ़ेबै खाना पीना बंद कर खाना पीना बंद कर अभी से चूल्ही बंद कर एकरो ने खाना दै के है। हाँ। दुनू बा बेटी के खाना पीना बंद जा, जा, जा। बंद कर दुनू के खाना हम पीना बा बंद। बेटी अकेला हम बना खा हाँ बंद कर हम तोरा कोनो जगह नहीं बना कऽ तऽ चूल्ही में हम पानि ढारि देबै तऽ चूल्ही के ए, फोड़ देबै झोटा पकड़ के पोटा निकाल देब अहाँ के बेसी एने ओने घर से करथिन। बाहर कर दुनू हाँ, प्राणी के। जोहा खिया के हैं? मारि देबनि, जोहा कहलकै खिया जे के नाम हमारा गाँव हाँ, तुम्हारा हमारा। हैं? संपत्ति हमारा हाँ, हमें यहाँ के देखाबै संपत्ति छी वाला। तऽ लऽ ले भाई, संपत्ति संपत्ति लऽ ले ना ई? दऽ दे हमरा सबटा हो लिख दे। रे आइए बेच रजिस्टर रजिस्टर वापस हाँ जा जा रजिस्टर पाँच आइ कट्ठा धोची जमीन के बेच खातिर देलहुँ। एते होइ छै आइ धोचिया के खातिर ई कल एते मोही के रहै खातिर एते एते होइ होइ छै हैं याद जाइ छै राख अगर रजिस्ट्री एको धूर ऑफिस बुझलियै हाँ। तोरा नाम से जे पाँच कट्ठा जमीन हम लिखवा दै छियौ ओकर। ठीक बुझलियै अगर एको धूर आ तू ओतै रह। लिखाई तऽ ऐ सोच लही सुन ना छौड़िया, लिखे सोच दही लही ना तू मरते तऽ कतऽ जेतै अब तक ए। जवानी है तऽ मस्तानी है जब शरीर जे गिरतै आ पिलुआ जे फलतै तऽ किया रे निकलतै सरा दुआ तहिने रे जहिना चललै रहे बुलुका डराम से बहू के तहिना फेर चलतै बुलुका डराम ससुर पुतहु के हाँ। लिखाबो ने हाँ, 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 काट के ना हाँ। झाड़ देलियो बुलुका डराम अहीं के बाप के राज चलै है बाप के राज बाप रे बाप, ई मम्मी हवा जे बाजै नहि कोराती हम कथी बाजै, हम कथी बाजै? मौका चबै चबै चबासी तऽ तू दै छा बेटी के हम दै छा चबासी रे हम लिखबै अपना बेटी के नाम हाँ से लिख लिखबै। दह जा सारा संपत्ति लिख दह जा, तोरा नाम ल जा चल आ जे हेतै से हम देख लेबै चल राम सीताराम सीता कतऽ जाइ छ सीताराम सीताराम करते करते मंदिर पर से एलहन की मंगरुआ र नहि मनसुखा मंगरुआ तऽ घरे छै बीमार पड़ल छै ओ देखी नहि चिन्हलियो हमरा भेल कि आँख कमजोर भऽ गेला ने हाँ, हाँ। चश्मा चेंज करवा ले कहिया चश्मा रे बौआ हमरा तऽ एला बस एक हफ्ता भऽ गेलै एक हफ्ता भऽ हाँ, गेल हाँ। और सब की हाल चाल हमर हाल चाल तऽ बिल्कुल बढ़िया तू अपन बनावा ठीक छह अपनो ने हाँ अपनो हाल चाल कने झटकल जा रहल छी अरे की कहियो बौआ गाममे जे छै ने तेहन तेहन जे छै से बात सब उठै छै ने कि जाय पड़ैया अरे ओ नहि छौ के अरे मंगला हाँ हाँ तऽ मंगला जे छै ओकर बहिनके बियाह केने छलैया हाँ हाँ तऽ ओकर बहनोइ ब्यौरा निकलि गेलै तऽ बेचारी ओकर बहिन जे छै से एहिठाम आबि कऽ रहऽ लगलै आब जे रहऽ लगलै तऽ आब तोही कह आकर तोरे बहिनके बियाह करबिही आ तोहर बहनोइ ब्यौरा निकलि जेतौ आ ओ चलि एतै एहिठाम रहै लए तऽ भागाल हेतौ भगायल नहीं केना भगा देबै अरे मुसीबत में बापे भाय माँ माइये काम अबै है अपने ना काम होके पराया काम हेतै जा नैहर छै एहिठाम सब हाँ। जिंदा छै बाप जिंदा छै तऽ बापे लगेतै ने माइये लगबै छै ने हाँ। आब ओ बेचारी चलि एलै मुसीबत आ से मंगला आब ओकर घरवाली पता नहि दुनूके दिमाग की भऽ गेलैए नहि रहऽ दै छै कहै छै एहिठाम नहि रहऽ देबौ हँ जो अपन सैं लग जो आहो। कटि जो मरि जो ओकरा कहनावा कोई नहीं छै हाँ भाई है कि कसाई छै हाँ? कसाई- उ तऽ अपन खून ना भेलै ओ बहिन ना भेलै जे बहिन जे हर रक्षाबंधन में राखी बांधे कलाई पर कि ओकर फर बिसरि गेलै ओ जे बहिन एना सबटा करै छै अरे ओ नहि कऽ रहल छै देखी जखन मौगी अबै छै ने तऽ मौगी घरके नचबै छै आ ओहिमे जे छै छौड़ा यदि फँसि गेल घरवला आ तऽ कोल्हूके बैल जकाँ पिसाइत रहै छै पिसाइत रहै छै एकदम सही बात तू कहै छक अरे जते काम बिगाड़े जो घर में झगड़ा करवावे है ना ई परक घर के जे महिला आबे है कोई कोई महिला सब महिला नहीं होए एहन कोई कोई एहन समाज में आबे जे है जे घर के आबिते माथे फुटका दे सीधा घर वाला के सिखा देलक उम्हर सिखा देलक उम्हर झाड़ लगा देलक सब एहन नहीं इएह होए, बात- मगर कोई कोई होए है जरूर इएह बात छै लेकिन जे कही हँ ढोरबा जे छै ढोरबा अड़ल छै कहै छै हमर संतान अइ जहिना तोरा जन्म देलियौ एकदम हँ, इएह तहिना हेबाक ओकरा चाही जन्म देलियै। हमेशा पाँच बेटी नहि छै अहाँ ने सुनलियै जे कहै छै जे 5 कट्ठा जमीन ओकरा नामसँ लिख देबै हँ। एहिठाम जे छै से रहतै एहिठाम कमेतै एहिठाम खेतै नहि हेतै तऽ दोसर बियाह कऽ देबै आ से दुनू जे छै से ओकर पुतोहु हँ, हँ। हँ आ छोड़ा हँ कहै छै हम नहि रजिस्ट्री करऽ देबऽ बुझल एकटा बात तऽ तोरा बुझल छौ ने हूँ। आब तऽ सरकारो कहि देलकै ये हूँ। आ कि अगर तोरा 5टा संतान छ आ तोहर अर्जल सम्पत्ति छ हँ तऽ तो देबहक ओकरा तखने हेतै जबरदस्ती बापसँ नहि लऽ सकै छ सबके बराबर के हिस्सा छै चाहे बेटा हो या बेटी एकदम सही बात आँय? कह सबके बराबर जेनाहिते मंगला के जन्म देलकै तेनाहिते ओकरो ने जन्म देलकनि हक तऽ ओकरो ने हँ? छै बियाह कऽ देलकै तऽ ओकर हक चलि गेलै चलि गेलै तऽ ओहिठाम कने जा रहल छी बुझल ने हँ कने जाके एक रति जे छै ने मंगला के समझा दै छियै कक्का हँ बढ़िया तरीका से समझा दक आ नहि होतै तऽ पंचायती बैठै आ पंचायती में हमहूँ सब रहबै सब रहतै कि पूरा गाम एना केना समाज होतै रहतै बहिन के कहीं भगा देलकै खुटा पर ठीक छै, का जा। हाँ ए जे तो की बाजि दै छै बीचमे, हमरा तऽ दिमाग उड़ऽ लागैए। ई बुढ़बा मुनसा चलऽ दै वाला छै के? हमर घरवाला हमरे बातमे छै, बुझली? हम जे जे कहै छियै से से हमर घरवाला करै छै, लेकिन ई बुढ़बा मुनसा जे छै से एके ठाम जिद धयने छै जे नहि, हम बेटीके हिस्सा देबै, बेटीके हम एतऽ रखबै। हँ, की करबै? एक बात तोरो कहि दै छियौ माय, कान खोलि कऽ सुनि ले। जाहि घड़ी अगर ई बुढ़बा मुनसा ई अपना बेटीके हिस्सा दऽ देलकै, एहि सम्पत्ति लिख देलकै, ताहि घड़ी जहर खिया कऽ बुढ़बोके आ ओकरा बेटियोके दुनूके समाप्त कऽ देबै। कहलकै कि सेहा पे आँय हमरा बेटी के नाम से नहीं होते जमीन। नहीं, केना देतै? आ ढोरै भाई। ओ घंटी भाई, की हाल चाल? कहाँ जा रहल छी? अरे कतऽ जायब, हम तऽ तोरे ओहिठाम जाइ छलियै हँ। हमरा तऽ? हँ। कथी लए? अरे कथी लए, वएह जे तोरा घरमे जे भऽ रहल छै रामा खटोला। हँ, हमरा लोक सब कहलक, आ ताहिमे अखन अबै छलहुँ ने, हँ, तऽ मनसुखा सेहो भेटल, तऽ ओहो कहलक। की कहू, की कहू भाई, कहलकै घर घर देखा एक लेखा, बुझलियै? आइ आइयो बेटा रहे चाहे बेटी रहे, लेकिन दुनू संतान है माय बाप के। एकदम होइ छै, दुनू के जन्म देने छह। एहि बेचारी के करम जल छलै से अहाँके छोड़ि देलकै ओ। ओहि दिन से एते पर लहिरा ओगरने है, तऽ ओकरा हम बेला दिए तब से? ए, केना बेला देबहक? आँय? आँय, हे देख, ई 5टा अंगूर छै। आँय, एकरा कटबहक तऽ अपने तकलीफ हेतै, एकरा कटबहक तऽ अपने तकलीफ या। हेतै, एकरा कटबहक तऽ अपने, कोनो के कटबहक तऽ अपने उएह तकलीफ। बुझियौ ने। बियाह कऽ देलहक तऽ तकर मतलब की छै जे खून के रिश्ता हटि गेलै? बियाह के मतलब ई थोड़े होइ छै कि बियाह कऽ देलियै, ओ मरै जरै चाहे जे होइ। आँय? लेमहान जे ढंगर नहीं पकड़ेले, एक नंबर के पियकरा बेौरा टाइप के, ना कमाइ है ना खटाइ है। बेचारी हमर बेटी के दुख होइ छलै तऽ छोड़ि देलकै ओकरा। होइ छै की आ ताहि करबह? दिन से तऽ बैठलै तऽ सब- ओकरा ठोठिया के बेला दियै। सबटा नसीब के दोष छै, बुझलहक? तऽ की कहै छ छर? आ से दुनू प्राणी झोंटा पकड़ के बेटी के घर से बाहर करै छलै जे निकाल धोछिया आइ घर में तो रहै की छै। चाहै छ से कह। हम चाहै छियै कि हमर बेटी है, हाँ, ताहि दुआरे एकरा नाव से जे 5 कट्ठा जमीन लिख दियै, कात में घर बना के तो रहतै। आ ओ सब की कहै छ? ओ सब कहै नहि। ओ सब सुना। कहै नहि। सुना, बतबै छियह। आब जे छै पहिने वाला अपना सब वाला जमाना नहि छै, बुझला? ओ जमाना बुझला ना? आब सरकार एहन कानून बना देलकै। हाँ हाँ। आ कि यदि 5टा बेटा छै या बेटी छै तऽ पाँचो के हिस्सा हेतै। कखन हेतै? कखन हेतै? तू यदि देबहक तखन। जबरदस्ती तोरा हिस्सा पर बेटा बेटी कोई दावा नहीं कर तऽ हम तऽ सकल। तैयारे छियै दियै लए। तऽ तोहर तो जखन अरे ओकरो सबके जे छै ने, तो लिख देबहक तखने ओकर हेतै। अरे अखनी गेल छलै गिरधारी बाबू लग। अच्छा। वएह जमीन के केवाला लिए ला, बुझलियै? हाँ। हाँ, अब जब कार पता लेबै तब ने जेबै रजिस्ट्री ऑफिस रजिस्ट्री कराबै लए। हाँ। तऽ की कहलकै कहल? अखनी जे नहि छथिन, गेलखिन हन पंचायत में। सुना। काल्हि भेंट होतै। नहि होइ छ तऽ चल ने, हमहूँ कनि समझा दै छियै। आइ यौ, समझे वाला दुनू प्राणी अरे नहि है। नहि समझऽ वाला छै तऽ मौगी करैत हेतै ना, बुझलह ना? पुतोहु तोहर। ओ पुतोहे कान भरैत हेतै, बुझलक ना? तू चल ने, एक राति हमहूँ जे छै ओकरा कानून बता दै अच्छा छियै। ठीक है, अहाँ कहै छी तऽ अहूँ एक बेर मुँह घायल कऽ देख लियौ, समझा बुझा कऽ देख लियौ। आँय, चल। कहीं बात बुझि जाय। चल। गाँव के घिना के रख दे। क्यों दोस्त? की? ए, केहन निर्दय भाई से कि कसाई छियै यौ? बहिन के साथ में एना खेलकै हन। हमरा सबके बहिन नहि आबै छै घर पर की हँ? आ नहि रहै छै एतऽ पर। तऽ घर पर आबै छौ तऽ एक दिन आबै छौ, दोसर दिन चलि जाइ छौ। हमरा बहिन नहीं तऽ नहीं तोहर बहिन रहै छै एता पर गोरसिया पसारि के घर पर। आ तऽ दुखिया नहि जब तक बेटी कुमार रहे तभी तक माय बाप के दूरा पर रहे तऽ नीक रहे, लेकिन बियाह शादी जे कऽ दे तऽ सासुरे में बसै है तऽ नीक रहै है, बुझली ही? आँय। देखू दोस्त, अभी ओकरा बेचारी के दुख पड़ल है, तो दुख में के केकरा लग जेतै? अरे भाई कथी भौजाई लग दुख नहि है? जेतै, बाप लग नहि जेतै, केकरा लग कथी जेतै? दुख है? ओकर घर वाला पियक्कर है, नहीं कमाई खटाई तऽ की भऽ गेलै? अपने से कमा के घर परिवार चलेतै। जकर श्याम मरि जाए तऽ की ओ ससुरारि छोड़ि दै है? ओ घर बसै है कि नहि बसै है? तऽ की करबै? हँ, अगर ओतऽ पर नहि ओकरा दुख होइ है तऽ एतऽ पर आए दे, एतऽ पर जमीन दऽ दे, एतऽ पर कमेतै खेबै, एतऽ पर रहतै। एतऽ किया रहतै? एतऽ गाँव घरके लोक सब नहि हमरा दूसत हँसत, कहते बहिन के एतऽ पर रखने है, कने बैसा के खिया रहल है। एतबे नहि, सबटा हमर बाप चौबस्सी देने है। ओ कहै छै कि सारा सम्पत्ति लिख देबै ओकरा नाम से कऽ दे, तऽ कऽ दौ ने, हमरा से कथी है? आ काल्हि के डेट में मरते आ गाँव समाज के लोक सब जे कहते सुई श्राद्ध करे क्रियाक्रम करे ले, तखनी आगि हम धरा देबै। दोस्त देख, तूहू बाप बनबिही। तू एक बाप के बेटा थी, तोरो एगो बेटी होतो, तोरो हाँ। दामाद वामाद होतो, है हाँ। ना? मान ले तोरा बेटे के साथ में कोई कष्ट होतो कि तू अपना बेटी के दुख में छोड़ देबही? किया छोड़बे दुख में? वह वह बात तो से नहीं तऽ दुख में किया छोड़बे, ओकरा सासुर में बसेबे, जे चीज के जरूरत पड़तै ओकरा सासुर में हम देबै। मगर सासू में अगर कोई तो अगर दिक्कत हो, किया दिक्कत होतै? कोई प्रकार की तकलीफ लोग हो, दुख काटि के रहै कि नहि, जे सहै है सेहे रहै है, जे नहि सहै से नहि रहै है। आ किया बेटी ओते तऽ नहि ज्ञान रहै के छै? पाठ तू हमरा नहि पढ़ा, बुझलियै? अपने ज्ञान पढ़ि के बैसल छियै, ज्ञान हमरा देन है भगवान बहुते। जी भाई, आउ अहूँ के कथी कतऽ छै छौड़ा? छौड़ा के बजाबो। ये कहाँ छ रे मंगला? बुझाए घर में नहीं है। नहीं छै, की कहै छै? या एलै पुतौआ, हम एलै, समझाइयो आ। कनिया। समझाइयो। कथी समझैते हमरा? ए कनिया, एम्हर आब, एम्हर, एम्हर आब, एम्हर आब। हम नहीं की समझाए। बात छै? कथी की बात छै? हिनका ना नहि पता छै की बात छै, कथी की बात छै से। नहि नहि, हमरा एकटा चीज बताबऽ, अही घरके संतान ने ओ छै, यदि ओकरा पर मुसीबत आबि गेलै, नीक घर नहि पकड़ेलै, आँय, आ बेचारी आब एहिठाम रहै लए चाहै छै, तऽ रहऽ किया नहि दै छह? एगो बात कहथिन, जब एतने माया दया हिनकरा लगै छनि तऽ ई अपना उठन लऽ जाथिन, कियाकि हिनकर तऽ बेटिए लगतनि। ई अपना उठन रखथिन। हँ, राखि सकै छियै। देख हँ, देख नहि, लियौ। नहि, सुना सुना ना भाइ। उचित जो- फैसला करबै। यहाँ 3 बेर सरपंच पद पर अहाँ खड़ा भेल सुनू ना, छियै सुनू ना। आ जीतल छियै अहाँ। जँ बापके सम्पति नहि रहै, हँ, तखन समाजमे एतै तऽ कोइ अपना एहिठाम राखि लेतै। देखह, तो सब जतबो जोर जबरदस्ती करबहक ने, तऽ तोहर सबके नहि चलऽ वाला छ। एना केना ए नहि चलत? सुना हमर बात। एना हमर केना बात नहि सुना। चलत? हाथ चमकाबै छ तऽ हमरो हाथ चमकाबै चमकाबै छै। ने, चमकाबै ने, मौगी मेहर एतै। ए, कानून सुना। बनल है कानून। कानून छै आ कि बाप जाबे सम्पति तोरा नहि देतऽ, ताबे तोरो नहि हेतऽ। बुझल ने? सरकार से कानून बना देलकैया कि संतान छ ने, तोहर घरवाला संतान छै ने हिनकर? हाँ, हैं? छै, बोल- तऽ अखन बोलै एहि जाउ। जमीन पर अधिकार ओकरो नहि छै। मरला के बाद ई लिख देतै, तकरा बादे अधिकार हेतै, बुझलहक? आ सब संतान के बराबर अधिकार। अखन जे केस जाकऽ कऽ देतऽ ने, तऽ जते हिस्सा बनतै आधा बाँटि लेतऽ ओ। तऽ एगो बात कान खोल के सुनि लेथिन। अगर कानून बनल छै ने, तऽ एगो कानून बेटा पुतोह घरो में बना लै छै। की बना है लै? ना, की बना लै छै? अगर ससुर के हाथ में कलम छै ने, तऽ पुतोह के हाथ में बेलना रहै छै, समझ बेलना। गेलखिन? हाँ। एकरा से की नहीं, बतियाइ सुन, छी? सुन, सुन। रे मगिया, हमर बेटा से बतियाइ। एम्हर आबऽ ना। आय बेटा की करतै? अरे एम्हर बेटा आबऽ ना। की करतै? ए, आँय? एतऽ हम अपने सुन, मौजूद छी। एना नहि कहलियै ने तोरा? हाँ। तोरा बेटा के जे छै दिमाग इएह खराब केलक। या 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 या। एकटा पेटिशन तू थाना में दऽ दहक। हाँ। रे बोंग पोता रे, हेजा वाला, मारकी वाला, टुनकी वाला, लकवा वाला रे, देख हमरा लियौ। घर में नहीं ए, चले रे। लियौ। रे बोंग कथी पोता, के भीड़ हमरा घर लागल? के रूल बिगाड़ ले। कथी के आइयो लागल? पेटिशन दिबै ले, पेटिशन दिबै ले एलो बे बोंग पोता, पेटिशन कनिया के रोकि लही, कनिया के रोकि तोरा लही। घर में चोरी केले? ए, अहाँ ने बोलाइ। डकैती केले हमरा घर में? एकर एकर शांत रहो वहाँ, शांत रहो। एकर अधिकार नहि छै। कथी के अधिकार छै? आँय? बियाह शादी कथी ला लोक बेटी के करे बियाह छै? शादी केला के आँय? बाद की खून के रिश्ता हटि जाइ छै? सम्मान हटि रिश्ता जाइ हम छै? कहाँ कहै छै नहि हटतै, लेकिन एक दिन पहुना, दोसर दिन जाउ ना। नहि। एक दिन ले रहले आ दोसर दिन जेतै। कानूनन नहि, अगर एकरा ई चाहतऽ ने, ई चाहतै तऽ आधा बाँटि कऽ लऽ हाँ लेतै। तऽ दऽ दियौ ने आधा बाँटि के। आधा कोन दिक्कत बाँटि है? कऽ लऽ लेतै। आधा दऽ दियौ बाँटि के, हमरा नहीं दिक्कत है। सुन बौआ। लेकिन जीवन में एकरा से भनेबै? आँय? एकरा से जीवन में रे मर्दा मनसा, आधा किया बांटा देबै रे? किया बांटा देबै? नहि बांटा। मारि देबै या मारि देबै। मारि देबहक ना? बांटा देबै। कहली भौजी, हमरा जत्था जमीन कुछो नहीं चाहिए, हम अपन चल जाइ छी कतौ हुए तऽ अपन डूब धसि कऽ मरि जायब। है। अहाँ सब किया हमरा पगला झगड़ा गेला लड़ाइ हतो। करै छी? है। हाँ बाबू, हम आय, चल जाइ छी कतौ, बताइया डूब भाग धसि कऽ मरि जायब। बताइया भाग जा, तू डराइ छै गे? जब देखो तब झगड़ा लड़ाइ तोरा हमरा चलते। 5 कट्ठा जमीन लिखबो तऽ लिखबो तोरा नाम से। तू ओतै रहिहे अधिकार तू। छ तोहर, कानूनो कहै छै जे अधिकार जते बेटा के होइ छै तते, आ जाबे ई- ससुराल नहीं जेबही? नहि जेतै। नहीं भैया, हम ओतऽ कहाँ नहीं जेतै? जेबै। आँय? सुन, देखू, हम लास्ट बार अहाँके समझाबै छी। अरे घर वाला चाहे गरीब हो या अमीर हो, लैहरमे ठीक छै, 5 कट्ठा खेत अगर बाप अहाँके लिखिए देत, 5 नहि 10 कट्ठा लिख देत, आ एहि नगरमे जे अहाँ बोनो कऽ के खयबै तऽ लोक ताना मारत जे कोन कुकर्मी कलही जे भाय बापके दुहरी निपै छी, एहिठाम जाल जमीन लऽ कऽ छी। लेकिन ओहि नगरमे अगर बोनो कऽ के खयबै, इएह 1 कट्ठा बेच कऽ अगर बाप दै ससुरारिमे, तऽ ससुरारिओके लोक कहत जे देखो, भाय बाप होइके चाही ओकर ओहन जाय जथो। अथी ये मौगी अथी कथी करै छी, कहानी ने? तू कहै छी? आब जकरा इहे मन है कि इहे इच्छा है जे हम एते रहब, आ बुढ़बो के मन छै जे एते हम बेटी के राखब, तऽ रखे दही। 5 कट्ठा ने 1 कट्ठा जमीन दऽ दियौ, ए बौआ, आ घर बना दऽ, ए रहतै बौआ, अपन। एम्हर, एम्हर। 1 कट्ठा में की होतै रे? आय शांत, शांत। ओहिमे तऽ कथी? घर है तऽ पैखाना रूम कहाँ आइ बनेतै? शांत रहल। आय रे बौआ देखी, कानून पहिने वाला नहि छै। आ कानूनन अधिकार ओकरो आधाके बनै छै। आब मुसीबत आबि गेलै, कोर्ट कचहरी करबै, अखन एहि जमीन पर तोरो अधिकार नहि छौ, बुझली ने? आ पढ़ल लिखल छै, मौगीके बात पर नहि जो। देखी, स्थिति परिस्थिति ककरो खराब भऽ सकलै है बाबू। तऽ बुझलिए कक्का, तोहर बात हम सब समझलिए। हाँ। तें ने कहै छियै 1 कट्ठा जमीन दऽ दो, अपन घर बना के अपन रहतै कतौ साइड में, लेकिन गाँव में नहि। चौर वाला जमीन छै ने उधर, ओहि साइड में, ओनी वाला कहा गाछी दिसन जे जमीन छै, ओहिमे बना देतै। उम्हर तोहर कतऽ रहतै? मनसा बापे के पार्टी में छै, तोहर बापे के पार्टी में छै। ई बहक पता हमरा घर में आगि देख, लगबै छै। देख ई लह, राजा वाला देख हमरा लह। घर में आगि लगबै छै। हाय, ई बहक पता, बना, तो अपना बेटी के बना, घर में बना। 10 टका खेत लिख देला। देखै छ, देखै छ। राजा वाला तो अपना हे। बेटी के लिख देती। हौ, राजा वाला हाय, मार दो, मुँह फुला देबो हम। आय, हम हरिया। मार सारा तू, हम नहीं रहबो एहि घर में। चल, चल, हम चल। नहीं रह सकै छियै घर में। राख, राख तू। बौआ, मौगी के बात पर रहबै तऽ एक दिन बिलैट अरे छोड़ा ना, ओनाहिते ओ बात चौका सही बने ने। एक कट्ठा नहि। एकरा जे है कने 1 कट्ठा जमीन दऽ नहीं दहक, नहीं, 1 कट्ठा घर में द्वार नहीं बना हेतै। दह अपन नहीं ओतऽ। नहीं, 1 कट्ठा में नहीं हेतै, बुझलक ना? हाँ, 2 कट्ठा दऽ दहक, 2 कट्ठा दऽ। एना तऽ आधा हेबाक चाही, लेकिन नहि। हाँ, आधा नहि, 2 कट्ठा जमीन, दू अच्छा, कट्ठा ठीक दऽ है। दहक आ रोड एक कात से दिहक। कतऽ रहतै बाध वन में? दऽ दे 2 कट्ठा। हाँ, जा। ठीक है। जा, लेकिन फेर ई घर में नहीं आबे के चाहिए अगना में। अंदर नहीं। की आयते? अंदर की आयते? तऽ लऽ जा। नहीं, हम कल तबे हम ओते घर द्वार बना के बाबू के लकौते रहब। चल दे, चला बाबू, चला। चल, ट्रैक्टर वाला कई का मटिया ये खसवा दे छौ, चल।